ई कोन ताली छलो गे? कोन ताली छल? ध्रुव जी, ध्रुव जी, ओकरा दबने रहू ने हाथ से, जते भेटैया तते। एक बेर फेर से बजा के देखा दियो तो। ई कोन ताली छलो से बुझल ही? कोन? सामा हेराइए गेल गे बहिनी, चकेबा ल गेल चोर। एते इंसल्ट। एक बेर और टराई मारी, कहीं जोर से बाजि जाओ ताली। आब जते गोटे पुरुष दीर्घा छियै दुनू हाथ उठा लियो, आगे बजाओ तो पुरुष वाला ताली। की बुझ, एक बार हल्ला कऽ के ताली बजा दियो तो। छुच्छे हल्ला होइया। बिल्कुल राइट भौजी, सब हल्ला करै छथिन। हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुँह देने रहै छै। अच्छा अच्छा, जा दियो, जे भेलै से भेलै। हाँ। भौजी बौआ यौ। गेंदा गेंदा के बौआ यौ। भौजी है। हाँ। एगो बात कहू? कहू। अहाँ के बियाह तऽ भैया से भऽ गेलै। कहिया भेलै बियाह? जहिया हेतौ तहिया। हमरा पर दया नहि अबैया? नहीं। भगवान मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया ओल फेंक देने छथि ये? बोलो बड़ सुंदर देने छथि। ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै बीच के गैप में तते जोर से हल्ला करबै जे हिनका बुझा जाय जे धोई घाट के हल्ला केहन होइ छै। रेडी? तब सबटा मोबाइल चलबऽ लगलियै तऽ हल्ला के करतै? ककरा देख के सीटी मारी हो यौ? ये छोटकी भौजी दियो तो एक बार करकरा का लगबू जोगा। आब जोगार। आब न रहते हमर भाय सब कुमार, न जानी हिनका सबके की भ गेलैये। की भेल भौजी? हाँ। अहाँ बहिन से हिनका लभ भ गेलैये, अहाँ बहिन से हमरा लभ भ गेलै। ये छोटकी भौजी चल हट। लगबू जोगा, आब ने रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भ गेलैये। किछो नहीं भेल। अहाँ बहिन से हमरा लभ भ गेलैये, अहाँ बहिन से हमरा लभ भ गेलै। हम हिनका जवाब दिए? दियो ने, के मना के दिए? दिए ना, एक बेर ताली बजबियो तो अहाँ सब। अपने महिला दीर्घा में छियै? टा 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 टा। दीर्घा में नहीं छथिन, महिला बनऽ के कोशिश करै छथिन। बढ़िया कोशिश या करैत रहू। अच्छा सुनू, वो सब दे दियो। यो छोटका बउआ। भौजी है। आब की भेल? जे कहबै से कहबै, एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ। यो छोटका बउआ। गे बाबू, गे बाबू। बड़ छी बेकार, एना नहीं लागत कोनो जुगार, आ सौंसे गाम में ईश्वर भ गेलै हो। की भऽ गेलै भौजी? उठा दियौ दुनू हाथ अहाँ सब। हमरा बहिन के बियाह भ गेलै यौ, हमरा बहिन के बियाह भ गेलै यौ। कथी भ कोन जमाना के जनाना छियै भौजी? एही जमाना के। हमरा तऽ लागैया जे ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। अच्छा। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? हाँ, कोन होइ छलै? गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू चल जाएगा। गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो ई सब केला सब बियाह दान नहि होइ छै। नहीं हेतै भौजी? एक बेर कनि दुनू हाथ उठा दियौ तऽ फेर किछु कहिए। तमिल छले ओ कमला के पार में, बड़ निक लागे चलो सोलहो सिंगार में। जागो हम बैस गेलियै एकांत में, बहिन अहाँके सेहो छलै साथ में, जेना हम चाही से सब भऽ गेलै। अहाँके बड़ा मोन लगैया। आइ कनि हमरा डीले दऽ देबै, 43 दिन से हम प्रोग्राम कऽ रहल छी, तेँ कनि डीले दऽ देबै, दियौ ने, कोनो दिक्कत नहि छै। की नहि हेबाक चाही आ की भऽ गेलै? से तऽ तू ही कहना, तोरा की भेल? अहाँके भेल ने, हमरा थोड़ी भेल। अहाँ बहिन सँ हिनका लव भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। ताली बजा दियौ।